अबे जा ओल ले जाय जा ओल टमाटर मिरचाई ओल टमाटर मिरचाई आदि सब ले जाय अबे जा जाओ मीठा लेने जाओ 120 रुपया के किलो। हाँ, बगैर सीजन के मीठा ले जाय जाओ। आलू लो जाओ 60 रुपया किलो, साइड के दुकान में आलू लिया 70 65 रुपया किलो सरलावा पर ले जाओ 5 रुपया के हेर फेर है 65 के किलो। लाल आलू। लाल गुलाब जैसन आलू लो जाओ 60 रुपया। गुलाबी कहाँ? हमनी कोनो जानै छियै सब। बंदा गोभी लो जाओ 80 रुपया किलो, 70 ले रुपया जा जाओ। लगा दे। मिरचाई मिरचाई 50 के पौआ, 50 या के पौआ दीदी। मिरचाई। बंदा गोभी ले ले जा ना। 50 के पौआ टमाटर मिरचाई टमाटर सेमे रेट में ले जा कत जाओ। चिचियाइ छै रे? हे तोरा जकाँ थोड़बे जे सड़ल पाकल सामान लोग के दै छी बालू 5 रुपया कम कऽ कऽ। सड़ल पाकल कहबे ने तऽ हथौड़ी से हथौड़ देबो। हमरा लग नहीं है मार तोरा से तऽ मुँह थुरि देबो। लेने जाओ, लेने जाओ। अबे जाओ ये तरकारी ले जाय जाओ। है तो कथी मुँह तकै छै? ये ना बाबा या ना। मीठा लेने जाओ 120 रुपया के किलो। हटिया से सस्ता है, 50 रुपया पौआ ले जा जाओ, ले जा जाओ। ओइ हाथ के कथी भऽ गेल? अभी कोन आदमी नहीं अबै। ले ना, ले ना, टमाटर ले, परोड़ ले, प्याज ले, अबै जो ना। हाँ हाँ, प्याज ले, सारा प्याज ले। अगर दीदी गैया ना ले ना अगर दीदी गै बड़ सस्ता। ओ भाई साहब, लियो लियो, बंदा गोभी खाओ, मस्त हो। हरियरका मिरचाई या ओल दक्षिणा बड़ सड़दगर लगता बिना नेबो के खो। अब हाँ काका, हाँ। यानी सुन ना। काका। ला ना, ला। हाँ काका, हैंडसम काका, देखो ना बंदा गोभी ले। ए, बुढ़वा। हाँ काका, हाँ, रुको ना, हाँ। मिरचाई बड़ सस्ता। अच्छा जबरदस्ती। लहा ना, ई मिठा लहा, 120 रुपया के किलो लगा दै पानियो देबा? छियै। पानियो में भ देबा। हम छोड़े देबो बड़का। सुन ना काका, सुन ना, हमर बात सुन ना। सुन ना, बात सुन ना। ला ना, है वो ना करे देह पर चढ़ै छी। ई जे बंदा गोभी खेबो ना तो तोरा बाबा सिर ठीक भ जेतौ, खा ले। हौ बंदा नहीं खा भी भीतर डॉक्टर में साहब मर पिलुआ गेल है। छै। हैं डॉक्टर साहब मर गेल, तोरा नहीं खेबो। बात नहीं बुझ, हरियर तरियर तरकारी खा ना। अच्छा, तो। हरियर का मिरचाई ला। नहीं नहीं है। ला ना। ऐसे 20 तो रुपया, आरो 20 रुपया के ला। कुलचा केहन है तो? एक पौआ में 50 दै छै। हौ सुन। सुन ना पहिले। ला ना, वो ना करे तोरे टा दम हौ, हमरा नहीं दम है। ला देखा, प्याज है बड़ सस्ता। हे। प्याज है अखनी 60। वो नहीं तक अपना दुकान पर जाना गा खौ की कहै के वो ना कर देखो मीठा मीठा नहीं। टेस्ट करे ना काका। मीठा नहीं एकदम लेबा? मीठा। अरे मर हट हट न चल। ला ना मीठा सामान टेस्ट ला करे ना। ना। कतौ तऽ तरकारी लेबे करबा। ई चढ़बो हमरा पूरा लिया नहीं बाजार में जेतौ। जेबे करबा तऽ हमरे से ल ला ई आदि ले है। हट ना, हमरा जाय ना दे। कही कि भगवान होय है काका, ओना नहीं करबाक चाही। तऽ तोरा में कतऽ जेतौ बुढ़वा? ये नहीं ले आलू। ए, बेसी जे चढ़ले ना, मीठा खा ले। अरे तेरी का टेस्ट कर, टेस्ट। दादाजी। अबे हट, वो नहीं ला परोड़। ए, बेसी जे परोड़। चढ़ले ना। तू बात के नहीं बुझै छ बुढ़वा। ला प्याज है, ओल है, टमाटर है। ए, ओल 60 नहीं रुपया। खाओ। तू कथे ए ए ए करै छ? बात ले बा तरकारी खाइ के औकात नहीं है। ला ना ओ ला ना, देखी तऽ। आ मीठा खा, मीठा खेबे तऽ दुख दूर भऽ जेतौ। हाँ, खा ला। पैर दुखाइ मीठा है, से गर्मी ले पेट गर्मी दुखाइ है। बीमारी पकड़तो, मीठा नहीं। ए, तोहरे होतौ, तोरा सन मौगी आवा के ई तऽ मर्द है। जा। कतऽ भगै छ? काका, सुन ना, सुन ना काका, ई मिठाई जे खैबो न तऽ धन्य भऽ जाइबो। हो मीठा नहीं खा, वो मीठा बड़ कहबैत रहे, बकरी खा गेलै बकरी। हौ काका, सुन ना, मीठा खा ना, मीठा। हौ मीठा दादाजी नहीं के खा। हम बात तो सुन। सुन ना पहिले, कथी सुनतै? बकरी के खा गेल बड़कावा काल में, बकरी खा गेल बड़की को, बकरी क्यों यहाँ छै? ए, तू देखने छले? हाँ, तो बड़का तोरे बड़का ले हमरा जाय छले? हमरा जाय ले। तो ना वो नहीं अपना दुकान पर, हमरा दुकान के आगा में छेकने छै। काका, मीठा बड़ नीक। हे तेरी के ये नहीं आवा। बाप। तू जानी ना। हे बुढ़वा, हे तोरा कहै छै भलमन सिक्का से 5 रुपया कम में दिहा। बात ना सुन ना। ये नहीं आवा, तोरा का दम होबा? बात तोरा की कहिया ना सुन ना। हे बात ना सुना रे है हे रे बा। ये ना करतै। अरे देखी ता। ए, ये में एनियो है, परोड़ है। बंदा है चलाबा। हे रे। सब्जी या तो हुआ। धोती खुला रे। धोती खुलते त खुलते हम अरे छोड़बै। अरे तोरे का दम हा? पहिले बात बुझै ने सुझै जा सुझै, जबरदस्ती करै छी। तोहर बात हम नहीं बुझबा। तू आलू ला, लाल गुलाब गाल, लाल लाल गाल जे गाल। एनियो है आलू। अरे नहीं देखा। मगर हमर पहिले बात ना सुन ना। बात कथी सुनबै सुनबै? हो काका? ये खेबर हाथ पकड़ो, तरकारी लेबा अबै है। देखा, परोड़ है, टमाटर है। बंदा कोबी खाना काको फूड में मरे काल में केला कंजूसी करे छा। जवानी चढ़ि जेतै ई खैबा। ए, ओइसे बुढ़ारी आबी हो, हड्डी दुखाए लगे। हौ बुझ तोरा जकाँ एगो मीठा लगा छम छम कर प्याज लावा प्याज प्याज लावा आलू प्याज रामजुमनी और लावा प्याज लावा यार अब केना छै पियो 90 रुपया किलो। 90 रुपया। हाँ, हमर बाप कहाँ एलै अभी तक ले? तोरा कथी के भीड़ लागल है? जाइ छियै अभी। कथी के भीड़ है? ओ हटा ना, हटा ना, हटा ना। ए बात कर हमर बात। अरे अये कथी के मिरचाइ ले, देखो। मार देलक रौ, मार देलक रौ। तू काला बीच में आबै छै? लाल तऽ कर देलक। पहिले बाजऽ चाहे बुढ़ौरा, टाइम बेकार है। तऽ पहिले बाजऽ चाही ने बुढ़वा जे हम ओकर बाप छियै कथी। हम आयल अपना बाबू के पठौने छलै बटखारा लेबै लए, तू हमरा बाबू के निकले पीटे छला। ए, हम सब तऽ बुझली कहाँ खै हे के। जवाब। हमर हतरा तखनी से हम बात जे हमर बात सुन, कोई नहीं सुनैये। है तऽ तोरा कहऽ चाही ने, देख देख देख। तोरा पहिले हमर बात सुन भी तब ने। अरे हमरे कत रास्ता न है। हमरा अपने दुकान है तो रास्ता चला वाला के तू जबरदस्ती ताइन के कभी हमर गही की ले त ले आई। हां, तऽ तोरा मुंह में कथी गुड़ घुसने छला? ए चौरी बदला ना हम न चाहिए तो बहुत चीज तोरा बाजऽ चाही ना जे हम बालू। अरे हम कते बेर बदलियो, बदल दिला हमरा। तो तऽ खाली बदल दिला। हूँ, हूँ, हूँ करै आई छला। आई। बदर खसुआ, जाओ नी जा। ओ टाइम वेस्ट कर देलक ये। कथी तकै छ कहते तब ने। तोरा कहबो कथी बजत भी तब ने कुछ कहियो। हमरा तऽ गेला तू गोहि की छै? कही। तोरा कहले मिरचाइ ला तो कहता ना जे नहीं लेबहो, हमर दुकान है। कहीं की है त लइके है त अपने देखू जबरदस्ती तान। हे, अपने तऽ तो कात में कैला दुकान पे कोई नहीं बैठे। अरे नहीं दो ना त दुकान छोड़ के कैला आएले दो ना। आइ गे। जो, चल। घर छोड़ देलक बुढ़वा छोड़ के वाला। निमन के ढेले देबो ना अपने एको बेर बैठला। जा ना तहु कथी मौगी में हर लड़ै छै देख के। बुझाइ के मारि देबो हम। हां, चल। ढोरा के सन की चढ़ मौगी में के देखते लड़ऽ लागियो अबै छै। जे मन ठंडा भेल, मन ठंडा गहि की करिते देरी छी छिन्ना झपट करऽ लगे। हमरा दुकान में भाई कहीं की हम कहाँ मना करै छी? तऽ तोरा दुकान तू सब में तऽ मारिए कथी हौ? फिर गेल तोरा छला। दुकान में कथी हौ? अरे बाप भी नहीं दे तो हमरा खत्म कर दे। हाँ। बाजा में मुंह में कथी? पहिले बाजत मुँह में। एको बेर बदला था छोड़ी कहीं जा तरकारी बेची कहीं ढंग से बेच ले जिया। मारा ना हौ। तो हम करिए तरकारी लेबो ये ना करिए। हौ, टीपी बाप, टीपी बाप, सुन ना, वो मारा ना ओकरा। कैला कैला एक टमाटर मारबो ना मुंह कुप्पा कर देबो। टमाटर दुकान पर छै। चट्टा से तू कहीं के। ओतारे तो कैला दौड़ के भगलही? कैला नहीं भगबै। तोरा बुझल छलवा जे पीपी बाब है तऽ कहते ना पीपी के के बाब माय है। के हमरा बुझल रहती तो ओकरा हम टोकबो नहीं करती, तो तोरा जोरे हम कंपटीशन अब करब। कोई आबे ककरो। मेरी गोरी सब तो आई मिठा ले 120 रुपया किलो। सास नहीं लेबा देते, सौ तीन पूरा घेर देलका, डोर भाग ना। जा जो ना। तो ने बिया जा। तोरे कुछ कारण नहीं से। टाटे भेल तऽ टाटी लगा के झाँक देलक। सब तोरा कारण जो से। वनी जाय जा जो अपन सामान लेबे तऽ अबै ने तऽ जो। बेकार में टाइम वेस्ट कर देलक। वेस्ट करियो इंग्लिश के चल हमर मुँह। रे इंग्लिश के जनमल के बेटा। ए अपना मने बड़ हीरो बुझै छी आ डंगर के लोक थूक दे थूकै। आलू प्याज लावा तोरा आलू प्याज लगल छै हमरा डाँट तोड़ि देलक आइ रौ या ओते जे तोरा ठीक मारै छलै, हमरा हल्ला सुनै छली, तोरा आब नहि पड़ै छै। हमरा की था, तू छला ओहि भीड़ में से। रे हमरा तऽ मारियो देते तोरा फरक नहि पड़तै, बुझला कि ने? हम देखलिए ओहि कतले भीड़ लागल छलै, तब गेलिए तब तऽ देखलिए ओहि गदगदैया के मार मार। भाइ भूजा को मार भाइ बाप डाँट डाँट तोड़ि देलक। आलू प्याज लेबै। अरे हल्ला नहि कर ओकरा सब जका, जकरा लैके हेतै एबे करतै आ लऽ के जेतै, बुझला कि ने? नहि तऽ चप्पल से मारते मारते हम गाल लाल। आलू प्याज लेबै, आलू प्याज। अरे आओ! बाहो। आँय? तोरा साचो के बड़ मार मारल का। तऽ तोरा हम झूठा के कहै छलियौ मरल गई, हमरा चोट लगल है, तू मजा करै जा। कोया चोट लगला आया? अरे आर निमन केलका तोरा। आरो। अब निमन भेलौ ने, ले बे तू ही रह। नहीं बैठा ना। हबा तू दस करे ना यार, हमरा तऽ मारलक, हम जान नहि हमरा सकै खाइ छियै। लेता सबको। अरे ढेक ले तू। हाँ तो लेते रहे यार, आलू प्याज लावा यार।